पागल भात ना दिए में भेलै कथी भेलै भैया कनिया सुनै गेला देखी ना पुप्पू केना करे भैया हमरा से कते नाराज हो गेलै कनिया ई पुप्पू ना है तोहर ससुर हो कथी हो बाबूजी है केहन बात बजै छी भैया ए भगवान पिप्पी के पिप्पी सेम लगी बाबूजी का के ई पुप्पू नहीं तोहर ससुर हो तो अच्छा तो ये एले हमरा सबके बात सुनला नहीं कि हम सब कथी कथी बतियाइ छी से नहीं चुगली नहीं तो नहीं भौजी माय हमरा कहाँ कहलक से जो ओकर सबके बात सुन के या हमरा कहिए हमरा किछु नहि फुराइया किछु नहि फुराइया केना कऽ ई बुढ़बा फेर जाय फेर कते निकन बौरल छलैया ट्रेनोके नहि देखेलै जे एतनी टाके मरद है एकरा ठोकर मारि दी ओते दिनासँ बनैने बनैने अपन इज्जतके अपन शान शोहरत सब चीजके बचा कऽ हम घरमे छली आब ई हमर नामके बदनामी करत बदनामी करत ई बुढ़ौराके अपना की बुझाइ एक ने एक दिन एकरो ओही चक्कीमे पीस कऽ नहि रखली तऽ फेर की नहि आब अपन पोजीशन पर या अपन हार्ट पर जब बढ़ि गेल छी ओतऽसँ हम नीचा किन्नहु नहि होबै चाहे जे भऽ जाए मरबै या मारि कऽ छोड़बै हमरा लागी तऽ हमर बेटी शस्त्र है एके गो डर बुझाइए हमरा ई चढ़वा पर ई चढ़वा जहिया रहे हमरा संगे तहियो हमरा भाय बाबूके बदनामी करे आ एखनी एतेक समय भऽ गेलै ओहिके बाद कहीं बुढ़वा छोटी बहूके नहि कही जे एकर भाय छलियै भीख माँगि माँगि कऽ दारू पिए इज्जत तऽ सीधा यूँ सुई नीचा गिर पड़तै ओहीके डर है हमरा केना कऽ चलि गेलै हे भगवान एकरा मतियाबी आँखिमे नहि भऽ गेलै जे रोडे पर रहितै कतहु पड़ल आइ छाड़ा छै बेटी हाँ कैला हँसै छै कुछो बात कहलकौ से तऽ कुछो नहीं कहलक या लेकिन हम गरिया कैली छोटी बहू के माय गई है हम बात पूछऽ लागली बाबू से ने तो बाबू हमरा कहत अपना घरे रहबी तऽ नहीं हेतौ अपना ससुरा जेबही तऽ बोलू बहिन सन दियादनी भेटल हु जो ने वएह लग रही है आ छोटी बहू डायरेक्ट यार के कथी कथी कर छी गई मोटकी धुम्मी मारले हने मुँह में मार नहीं तो कहिया सिखबे एना कलिए थप्पड़ एना कऽ मारिए माय हाँ अहिना बजतौ तऽ फेर एना कऽ मारिए माय गई अहिना बजतौ तऽ फेर एना कऽ मारिए गई माय कथी भेल उ सब हमरा एते मार मारले से ओकरा सबके मारे के हिम्मत नहीं होई है मारऽ के हिम्मत साँप के लोक देखै तऽ मुँह थुड़ि दै है तैयो साँप केना चुपे चापे जाकऽ डसि लै तैयो हम ओकरा गाड़ि पर कर लिए कथी कहै छियै कुत्ती ये ने गाड़ि पर ली गई माय ये स्टाइल छेबे करे से। कुत्ती भुइक कऽ नहि सुना देली भुइक कऽ नहि सुना देली हमरा उ नीक से भौंका लागे तू नहीं छी सिखैले ताहि हाँ, दुआरे अइने नहि कि ना अइने खाली भुस्सा भरल हो तोरा बाप सिखबै हो ना जे चलि जो बहिन एहन दियादनी हो एना हो बाप भड़कबै हो बुझले लेकिन जाय के मन हमरो करी कैले कैले तो चलि जेबै तऽ हमरा ई सब कुकुर कौआ जकाँ नोचि पेट पटकि लेत तब अपनो बीघा छीन लेत तब तऽ हमरो सन शोहरत चलि जायत नहि जाय केहू तो हमरे लड़ तो हमर बेटी छै सहोदर बेटी अच्छी बेटी गंदी बात नहीं करती गंदी काम नहीं करती सोच लो मैं भी 52 बीघा की मालकिन हूँ मैं भी हूँ गुड या भाई दुनू माय पतारी बेटी मिल कऽ हाँ आ बाउ जे बात कहतो ठेके उल्टा करऽ के कहतो खाना खैले तऽ नहि खैहे कहतो एतऽ बैठ तऽ उठि कऽ चलि जइहे उल्टा पड़बे फेर बुढ़बाके टेंशन होतै निकलतौ तखन अपना सबके My सम्पत्ति God. बचि जेतै तब कहूँ बाबू कहि देलकै तू ससुरा नहि जो तब तऽ हम ससुरा जेबै नहि ओ कहबे नहि करतौ नहि जो ओ कहतौ जो तऽ नहि जइहे बुझलही बाप कथी कुत्ता जकाँ करै छै माय के कतौ माउस गम की है हाँ गे हमरो बुझाइए जेना कतौ माउस खतबत खतबत होय गई my आठी भैया कथी कहै छलैया हाँ बोलू बाबू बहुते दिन पर गेलै कते साल के बाद माउस बनबै छी आहाहाहा। चलो कनी मंगा दियौ मंगा के ला देबो ओतऽ बैठ कऽ बतियाए बनेतै तऽ खबै अरे नौकर है उ सब आ तोहर बाप तऽ हमर महा नौकर चल बेटी गे कते नीक गमकै है आइ हमर ससुर जे खैतै माछ नहि तऽ सीधा खुशी भऽ जेतै आब तऽ हमर ससुरो चलि एलियै बुढ़िया हमरा बड़ा सतबै छल ग जैसे चलनी ने पानी छानै छलियै ने आब बुढ़ियाके मारतै आ पिटतै नहि तब देखतै हमरा जेहने दशा करै छलियै तेहने आब बुढ़ियोके दशा करतै आ हम तऽ खुश रहबै, हमर तऽ पूरा दुख दूर भऽ गेलै। हे भगवान, हमर ससुर सब दिन एहने रहे हमरा सबके साथ। नजर माय गई, तू साइड हट ना। गई माय गई। केना के हालचाल? ठीक है, बड़े खुश देखै छियै। बाप एते देरी नून खुआ देलकै, सुंघ दह ना। कैला सुनतै ये माय? ओकरे ला बनै है, बुढ़वा के है गैस्ट्रिक बीमारी, ओ नहीं खतै, हम जानै छी। नहीं नेटा से तऽ बाबुए कहलकै ये माँ सानऽ लागी, बाबू ला बनबै छी। हम छियै बैठल, बाबू तऽ बाबू, बाबू के बाबुओ नहि खा सकैया। गई माय, ऊ वाला खेबै हम केना? यहाँ पानि धऽ देलियै। अहाँ ला नहीं आनने हवे से ओते बड़ सिद्ध हो बात। चुपे चापे तो रह, तो हमरा पार्टी में छाए त हे अखन के भंडा फोड़ क देबा। हाँ। बस। कथी दिया? वाह, भंडा फोड़ क देबा आ सीधा चटनी पीस क चाटि जेता सब। कनिका पत्ते पर जे होतै, हमर बेटी जते खा सके, जते हम खा सकी, उबरतै तऽ देबै छना सबके, नहि उबरतै नहि हे। बेसी फरफर नहि कर, नहि तऽ अखने बम फोड़ि देबा। लागियो तऽ कनि ओ जखने बात हे ढहि लेलहुँ, मारबो कपार भाङि देबऽ। देखै छी नाना याद आबि गेलै जखने अपना सब गुप्त बात वाला बात कहलियै तऽ। हाँ, मुँह देख ने केना बिलाइ सन के भऽ गेलै। आई माय, उ वाला बात सब अब केला उखाड़ै छै? नहि उखाड़ब, हमर बेटी जते खाय तते खियाउ, हम जते खाय तते खियाउ। गई हे माँ। माय हे, बाबू ला मांस बनबै छै, बल्कि सुंघ सुंघतै ने, सेंट लेतै तऽ देबलू सुंघी नहि चाहब। हे, एकर सुंघला से काम नहीं हुआ वाला, हमरा तऽ चाही एक प्लेट। सत्रह गई माय गई, कते नीक लगती खाना नहीं माय गई माँ। गई तो केना खुश होइ छै, जेना बुझा जेना भिख मंगा करके बेटी छै तेना। आइए तू तऽ माय। कहियो नहीं लाबी छली भाग। आइए माय, बाबू अइले तऽ यहाँ खुश नहि छियै? बड खुश, केना नहि खुश रह? हाँ। घर वाला आइल। हम सब बड़ खुश छियै बाबू एलियै तऽ। हाँ, तऽ आब कहलियै धीम अपना ससुरा चलि जेती ने। कैला कैला बाबू गेलै तऽ कहतै सुतऽ कोनो जगह कमी है? आँय, 52 बीघा पर बिल्डिंग पीट देबै तऽ पूरा गौआ के बसा सकै छी। हमर बेटी ओते मोटायल है? नहि से। मोटायल छी तऽ कथी यहाँ से बेजतियो उड़ेबियै? यहाँ कारी छी तऽ हम बेजती उड़बऽ गेलियै? कहलियै ओकर दिन आ कौआ छियै। शांत रह न, बेसी बजबे तऽ खेनाइ पिनाइ मे के छड़ा सुखलै या कही के हमरा मोटकी मोटकी कहैत रही। कथी गई माय, हम आदमी नहीं छियै? मोटकी कहै हो न तऽ ओकर आशीर्वाद लगै है, आरो तू मोटेबे तऽ चिंता केला करै छी? जकरा खियलही कहै तकरा आरो रोग लगै है। हाँ, भने लागि जेतौ रोग। भेलै खदकलै, देखिए केहन है माउस। कते ललित कर लोग देखिए। और से जे कही सुखैलही के बनबऽ के तरीका बड़ नीक है। बाप महतारी एतबो सिखा कऽ तऽ पठौलकै। ये माय गे, ये है तऽ नीक नीक माछ सब खाय ला मिली, तोरा तऽ बनाबो नहीं आबू। शांत रह न माँ। कनिया। हाँ बाबू। हाँ, माउस बनला? हाँ या। आइया। हाँ, ई दूटा कुत्ता केला बैठल छै? हम लाठी लऽ के मारि के निकालो ने। चुपो। गैस्ट्रिक बीमारी ठीक भेल? केकरा गैस्ट्रिक? अहाँके नहि रहै गैस्ट्रिक? कहिया से? देखै छी अपने सब मरऽ चाहै छी तऽ कहू ने, लाठी पर लाठी धऽ कऽ मारि दै छी। ए, आइ खाय के मन है तऽ ये कते प्यार से कहै छी आ आम दिना केना कहै छी, धर हे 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 आ रै कहै छी, लाज नहि लगे? केहन आदमी छै? नहि बुझलियै अहाँके धुआ हमर धुआ। हाँ। कतौ जाइत रहै छी तऽ बुझाइत रहै छै जेना कुकुर बिलाइ चल हेतै, चलते धाक कहै छी, डरा जाइ छी। डेरा जाइ है। हाँ, अहाँ छलियै बौर गेल कि ना तऽ हम बड़े कनै छलियै की गे बेटी? हाँ। भोकासी पर पर के उहरिया मारि मारि के कनै। हे, अते मान नहि फेक, बुझली ने? बाबू हो, माय के नहीं खाइ देबो, हमरो नहीं खाइ देबो? तू चिंता नहि कर, पहिले बुढ़िया के जाय दे। कतऽ? कत जो ने 52 बीघा पर है, 52 बीघा राज करिए लके। 52 बीघा में तऽ इहो पड़ी है। तऽ इहो पड़े तऽ हमरो में पड़ते ने। हमरा जमीन में खैबे तऽ हम छोड़ि देबै? तऽ तोरे जमीन हो, तोर बाप के लगायल हो। सुनू ने प्राणनाथ, गोर लगै छी अहाँके, हमरा सब गलती भऽ गेल। प्राणनाथ तऽ अहाँके मरि गेलियै अहाँ तऽ। अहाँ छी हमर मांग के सेनूर, हमर हाथ के चूड़ी, माथ के बिंदी। फेर? अहाँ छी। मांग के सिंदूर पर नहि जो, ओकरा इज्जत कर छी ताहि दुआरे छोड़ दै छियौ। हाँ तऽ हमरो इज्जत कर। कैले? पति के शरण में चारो धाम होता कथी है। के तरफ? आइ माउस है ताहि दुआरे कहै छी, गोर लगै छी। गोर। टटी वाला हम तैला तोरा एना तोरा मने कथी माउस खाय के लेल एना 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 करबा नहि, बैठ कऽ खेबै 52 देखै बीघा छियै। के मल कीन दियौ। देखै छी हमहूँ हमरा- बैठल छियै आइ। बैठ ना। एगो तऽ बुट्टी तऽ हाँ नहीं हमरा खाइ देबै तऽ हम पानि हेबे करू झेल देबो तऽ नहीं तोरे नहि खाइ देबो गई माय हम खेबै। गे तो कते खरखटल छै बाप के करेजी कोना बड़ सबत कर लगतै। हमर कैला खेते खिया दे तू अपन कोर करेजी। नहीं हमरा चीनी बीमारी है हम लागि तोरा दुनू में से केकरो नहीं खेबो हे ओहि में के करेजी खेबै। माय गोते नहीं बोतू ना बिगड़ जेतै सब्जी तो। अच्छा नहीं बचबा चुप के छी। कथी लए एली सब दीदी? देखै नहीं छ दूटा कुत्ता है बैठल गेटे पर। के बजल की एकरा सबके? आय आवाज नीचे। ए लाठी नीचा कर। अखन बाप के बदौलत कूदै छै ने। कथी लए आयल छी अहाँ सब? ततबे टा के बाप बाप हौ ना ओकरा गायब कऽ देबो। नहीं हम पूछले कथी लए आयल छी अहाँ सब? नहीं कुछो हमरा घर में माछ मांस बने हमर बेटी खाए तब जाए। केकरा घर में? हमरा घर। बोजी से छजबो नहीं करी। त बाप के लगाइल हा देने हो तोरा कथी कहे पेट्रोल पंप वाला एगो पेट्रोल। हां हमर पप्पा के लगाइल है कथी से? गर्दन में पकड़बा खींच देबो खट देबो। अहाँ सब के लागी नहीं बनी बुझलिए हमरा सब के खाना ही नहीं मिले वाला है केकरो चल जाओ। एक बाप के बेटी छै त खा के देखा दे हमरा सामने में। माय गई कटोरी निकाल लिया चल। ए छोड़ त ला भीड़ या भी भले नहीं ले दाग दन वे छनी लके लोल।